तोहरा में बसे राजा हमारो परनवा हो, रात दिन रहे बस तोहरे धियनवा हो, मन झूमे नाचे गावे जब तोहरा के पावे, बड़ नीक लागे राजा तोहरे संगवा हो। हम हई पिया जी के पातर तिरियाबा, पियाबा हमार पतरंगवा हो। हम हई पिया जी के पातर तिरियाबा, पियाबा हमार पतरंगवा हो। अरे तोरी बहिनी दुअल पजिए ने ये आ हमरा बहू के निहारि रहल ये लागे कोनो चीज के सपना देख रहल छै की अखन के हम का निकालै छी रे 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 जा दे तू बैठ रहल छी रे लाइन मारि रहल छी हमरा बहू के के कहलका के के कहलका कहलका हम तो फोन पर देखलियो की भेलैया? हम तऽ पानि भरै लए आयल छलियै भौजी के देखलियै कल पर ताहि दुआरे हां ए, फेर भैया हाथ छुआइया हट के रहल को की भेलै तोरा बार बार मना करै छु अगला तू टेप नहीं सकै छ बुझ आइ हो पानिओ भरै लए मना करबहक तू तू तोरा देबै के महा खच्चर छ तू अरे की महा भेलै लफुआ छै भेलै की ई के जगह पकड़े ले जा समाज में दंड देने छै एकर बाप केने छै से। अहाँके कोनो काम यऽ घरमे तब हमरा कोदारि लै ला हमे लू तऽ लुआ जाउ अहाँ सब ठीक छै हम कोदारि लऽ लै छी पानि भरि के हम चलि जेबा जा भरू ने अहाँ जा पानि भरि लिअ एम्हर सुनू की कहू अहाँ तऽ जोरसँ किया बजै छियै देखी जोर से कहाँ हम बाजै छी खिसियलियै किया ई छोड़ा के तखनी कभी उचक्का जेते करे ते हम खिसियै हैं नहीं पानि भरि लिया चल जे तू अच्छा देखै दै छियो अहाँ जाउ अपन काम करू हम घर के काम कर लै छी खाना पीना बनबऽ के ठीक छै ठीक छै काम कऽ के राखो खाना ताना बना के हाँ हमर काम हमरा सिखबेले हन एक नंबर के खरगोश छै लेकिन जे बात कनवा में शोभे वाली जीरा से लगा के जाली हाय हाय कनवा में शोभे वाली जीरा से लगा के जाली चाल चले मत वाली बगल वाली जान मार ली बगल वाली जान मार ली दुनिया हाय। जा बौआ लेकिन जे बात या हाँ काश कके अहाँके अंगना एहि दुआरे आबै छी हाँ अहाँके देखे दुआरे जे बात यऽ अहाँ बड़ा सुंदर लागै छी देखैमे अच्छा अहाँ हम्म बगल वाली जान मारली बगल वाली कहले किया आय कने हमर मोबाइल के देख दीती अहाँके मोबाइल पता नहीं किया नहीं किया यूट्यूब नहीं चल रहल छी अरे यूट्यूब के छोड़ू क्रोम ब्राउजर देखबै बैसू ना अच्छा बैसू पता नहीं नहीं चल रहल छै किया नहीं किया आ कहलहुँ हाँ गोरकी भौजी बोलू ना गोरकी भौजी करिक बाद दियो आई कहलहुँ गोरकी भौजी हाँ करम ब्राउजर देखबै हाँ ओहि पर की ए एक नंबर फिल्म सब दैत रहै ओहि पर हाँ हाँ सही में सही में गे माय गे माय सही कहै छी लगा ना कनि यूट्यूब देखियौ ने कनि कथी भेलै उटू अच्छा उटू देखा दै छी अहाँके या देखियौ देखियौ एतऽ से चलत अहाँके उटू चललै हाँ या देखियौ ताय के ताय ई मौगी के लाज ले हाथ नहीं लागे है बुझक तो छोरा के सुतैले है जांग पर आ ने ओढ़नी रखले है ने कुछो आइए चरापट्टी वाली आ अहाँ एहि गांव के पुतहु छियै कि बेटी छियै से हमरा किया कहू। की भेलै से आइए बेगर दुपट्टा के अहाँ बैसल छियै एहि छौड़ा के जांग पर बैसले छियै है देखा रे तोरा काम काज नहीं हो कमा खटा नहीं होई हो जे मौगी में घुसियाल रहै छी नीक लागै हो आँय दोसरा के कनिया लग जे बैठल रहै छी देखी देखी गाय बुढ़िया गाय गाय तू इएह सब देखैत रहै छी रे पानी भरे ला आयल छलियै तें देखलियौ आँखि देले भगवान तें दुआरे देखलियौ हँ। हमरा की जरूरी है कहलकै मोबाइल देखियौ बौआ कनी नहि चले ताहि दुआरे कनी बैस ते गेल मोबाइल देखते तऽ तरीका से ने देखेबै ये कनिया हिनका हमरो सबके- सबके जवानी लेकिन छलै तऽ हमसब देखै छियै झाँपि पोति के राखै छियै अब उमर बीत गेलै अहाँ सबके कनी दिन शादी के भेलक हँ एनाही उदाम रखले छी शरीर के आँय अरे औरत के लेल पर्दे सब चीज होइ है अरे दुपट्टा रखने छलिए गर्मी के कारण कखन तो हट जाए एते अहाँ के देह में खौता जोर कैले कि पूरा कपड़े अहाँ फेंक देलिए देह पर का अरे पुतहु छियै संस्कारी पुतहु अरे बनू। यार लेकिन जो जे ना गे बात बुढ़िया छै जो ना जे बात छै कहै ने है जब बैसा दे त इंसान टांग पसार लगे है अंगना में पानी की भर देलिए कल पर कि हमरे चार गो बात सुनाबे लगले हाँ, उल्हन नहीं दू कल के हम अपने बेटा के फोन करके कहलिए एगो टाट लगवा लै छी। कई बेर कहै छी मर्दवा के, तऽ कहै हम एके बेर देवाल घेरवाएंगे। दू तोरी बहिनी के, नहि तऽ ई बुढ़िया सब आबि के डिस्टर्ब कऽ दै है। अच्छा बौआ, आँय। कल राति में खाना बनेबे, सब्जी आ पराठे बनेबे, अते खा ले। अहाँ कहबै प्यार से तऽ हम खाय ला तैयार छियै ये गोरकी भौजी आ गोरकी पतर की गे, मारे गुलला बाजियारा में गड़ी गड़ी जाय। सवेरे सकाल खाना पीना बना लै छी, आलू बैगन के सब्जी बना लै छी आ रोटी पका लेबै, किया तऽ राति के जे लाइट कटि जाइ है तऽ खाना बनाबैमे बड़ा भीड़ पड़ैत रहै छै। आ हमर घरवला जे अबै छथिन तऽ कहतै कि से सवेरे सकाल खाना काहे नहीं बना लेते हैं। ओहि लए कहलियै सवेरे सकाल बना लै छी। आब अपने काम पर से आबिते हेतै, औते दे देबै, खा पी लेतै, आराम से सुति रहतै, किया तऽ भरि दिन काम काज जे करै छथिन तऽ थाकल मारल रहै छी। अयथिन तऽ एखनका देह उ दबा देबै। गे दाइ, गे दाइ गे, केहन जुग जमाना आबि गेल है, बेटी पुतहु बेटी पुतहु रे काकी छथिन केना की बड़बड़ाइ छथिन, बैठल कनी है, लछतर आब तऽ दुलारी। अगुनो घर नहि अबै छथिन, कते नीक साँझ भिन सब चलि आबै की छलखिन। कहै छ, घर के काम काज में ओझरा जाइ छी, माल जाल है ओहिमे ओझरा जाइ छी, एको रत्ती हमरा फुर्सते नहि मिले है, खाइ छी से मुश्किल से से खाइ तऽ छी। सहिए कहै कहलियै छथिन। खाना पीना बनाबै छ, आलू हाँ, बैगन के तरकारी बना ले छै। हिनकर जात जाइ छै बाजार काज करे ला न, तऽ साइकिल लेके गेल आ आयल तऽ गोड़ हाथ दर्द करे सही लगै छै। बात है। आ खाना पीना में जे लेट हो जाय तऽ लेट के सुते तऽ भोरे नहि उठा होइत रहै की छै। करबह, ताहिके मर्द चलते। पुरुख है, कनि देह जाय दियहु, तेल लगा दियहु। अरे घर वाला है ना, केहनो हता आँय, घर वाला के सेवा पानी तोहर से तऽ काम ओहि करे। सबमे कोई कमी नहि काकी, अबै छथिन तऽ देह दबा देली, तेल पका के लहसुन पका के मालिश कऽ दै छियै। भले कऽ दै छौ। हाँ, की कमा कहै कऽ छै? खिबै तऽ नहि कुछो, आ हम देह नहि कऽ देबै तऽ की हो जेतै? अपना से के लेके रहै है से, आ दोसर वाला परतर करबह आँय? नहि नहि नहि। अपन से से होय है, दोसरा पर कोनो भरोसा। कथी लए बड़बड़ाइ छलखिन, कतऽ गेल छलखिन? ये कनिया, की कहू ये, गेल छलियै है चौरा पट्टी वाली के कल पर पानि भरेला। हाँ। हमरा तऽ कल नहीं है, हम तऽ कहलियै बेटा के फोन कऽ के, बौआ रे, पाइ भेजिए तऽ हम कल गरा लेब। ओहन की कहै छी, ओहन बेटी पुतहु रहै है। आइ झूना लाल के बहू के देखलियै। हाँ। ओ चूना लालवा छौड़ा नहीं है? हाँ। तेकरा जांग पर सुतैले आ नाइटी पहिर लेने, ओढ़नी दे पर नहीं कुछो। आ ये कनिया, एगो मौगी के देखा देखी से सब बेटी पुतहु बिगड़तै। बिगड़बे बिगड़तै कि नहि करतै बिगड़तै? की? आँय? आ उहो छोड़ा जे चुनलालवा छौड़ा जे है, केतना बेर कहाँ कहाँ पकड़ले, केते एक लफड़ा नंबर के लुच्चा छौड़ा है। खचरवा है। आ तेकरा आ के से नाम ओकरा अंगना में बैसैले चौकी पर आ हाँ हाँ ही दुनू कर। ओहि ला हम कहलियै, आ ये कनिया, बेटी पुतहु वाला लक्षण नहीं है। आँय, एना कहूँ बेटी पुतहु कैलक हँ, आ ओ छौड़ो के 10 गो बात कहलियै। आइ हे झूना ललवा नहीं शासन करे है तब ने मौगी बिगड़ल है। एना घर वाला जे शासन करतै ओ मौगी टसक मसक होतै। ये काकी, हमरा जे झूनालाल भाईजी भेटैथिन न तऽ हम हुनका कहबै सबटा बात। कहियाहू। हाँ। कहियाहू ओकरा मौगी के बारे में सबटा शिकायत। आइ हे एकरा देखा देखी से सब बेटी पुतहु तऽ नहि बिगड़तै? आँय? तऽ टोला मोहल्ला के रूल्स खराब कर रहल सएह छै। तऽ जाइ छौ। हाँ। कनिया, तू तऽ खाना पीना के तैयारी करे छ, हमरो खाना पीना बनाबे के है। ठीक है, जाओ। ठीक है। हमरा भेटतै तऽ हम सबटा बात कहबै। एहन कही होय, आँय, मर्दवा छोड़ा के अंगना में बैठल है तऽ ओढ़नी तोड़नी हटा के कहीं बतियले। हम सब कनिया मनिया नहीं छी, हमरा सबके अंगना में कहाँ कोनो छोड़ा मर्द आवे। एको गोते तऽ हम गोड़ हाथ तोड़ि देबै, लबड़ा लुच्चा के हम टपि देबै अगना अम्मी अपना। केहन समय आबि गेलै से नहि के लोक सब पटा पटा के धान रोपै छै। आ बारिश होइतियै तऽ पटबैके कोन काम छलै? मोन नहि होइत रहै छै खेती बाड़ी करैके। जते भाइके पूँजी लगतै तखनी नून ऊपर हेतै। हैं, एनाहिते भाइ हम भाइके खेतके तैयार कऽ के रखने छी बारिश दुआरे से, आब बरसतै, आब बरस, से नहि बरसि रहल छै। ओकरे इंतजारमे भाइके खेत सब तैयार कऽ के रखने छी, कहिया बरसतै से रोपबो के धान से नहि कहि। कहलनि भाईजी। की भेल कहाँ कनिया? गेल छलखिन हँ? आइ कोन बनबै ला कनि? कहलियन घरे नहि रहै छथिन आँय? हमरा तऽ काम धाम रहै छै तऽ की कते देर घर पर रहियै। अपने घरे नहि रहै छथिन तऽ टट्टी उट्टी किया नहि लगा लै छथिन? तऽ बाउंड्री दिया देथिन आ गेट पर गेट लगा देती से कोइ नहि औतै आ नहि जतै। आँय, अखन हम धान रोपेबै कि बाउंड्री हम दिएबै? एते हमरा टाइम यऽ? बामापुर वाली हाय। काकी नहि छनि? हाँ। तऽ ओ आयल छलै हमरा अगना तऽ उहे कहै छलैया जे हिनकर नाम धऽ कऽ जे फनामा के घर वाली ओहि चुना ललबा के जोरे हाँ ही ही करै छलै मार। अरे तुरी के। हाँ, आ कहै छलै बोलू से ओकरा देह पर ओढ़नी पढ़नी कुछो नहि। ई चुना ललबा करै छै ने? हाँ, आ हिनका कनिया के देह पर ओढ़नी पढ़नी कुछो नहि, तऽ नाइटी पहिरने कहाँ दनिया चौकी पर बैठ कऽ हाँ हाँ ही करै छलै। दिन जमाना केहन खराब है से हिनका से तऽ नहि सहिए मे पता कहै छियै है। कनिया, आ ककरा पर विश्वास करतै? वएह ने। तेहन समय भऽ गेलै आ छौरो सब लफुआ सब ने ओम्हर ओम्हर गेल अथी करैत रह, बतियाइत रह। तिनही टोला नहि छै? हाँ हाँ, चुना ललबा के। अरे चुना लालबा के नो टिनही टोला जे ह हाँ ओहि टोला पर तीन लड़का के माय छलै हन आ से नहि तऽ हंसी मजाक करते करते भागि गेलै बच्चा सब जोकर कहाँ दिन कनै छै से हिनकर भाय कहै आयल रहै हमरा ओहि दिना ओ उधरि गेलै हाँ बाप रे बाप ई अपने काम कऽ के एलखिन ने तऽ टोला में हल्ला रहै तऽ हमरा ले कहै जे एना एना बात छलै ओहि टोला में से टिनही टोला पर ठीक छै हमहूँ भागि जाइ गेलै। छियै ने ओएह कहै छियनि दिन पकड़ा गेलै फ्रंट पर वो छोड़बै नहि छोड़ा के आ अपनो कनिया के हम डटबै ई दिन बहिके जमाना बड़ा खराब सहिए कहै छै सहिए कनिया समझैथिन, हाँ। ठीक छै कनिया हम जाउ। जाइ छी गे दाइ गे दाइ अच्छा बात नहि करी अपना घर लेके समझौते बुझते न तऽ ई मौगी तऽ एक दिन दिने के देखर लेके भागि जेतै छौड़ा के आ ये बगल वाली हाँ बौआ की बात बाजू ना बौआ नहीं कहू हमरा राजा जी कहू ना कनी नीक लागतै जे बात है हाँ राजा जी की बात है बाजू ना यहाँ हाय ये बगल वाली ये यहाँ यहाँ बात बाजलहुँ हमरा जान लऽ लेलहुँ अच्छा हाँ सही में सही में अरे अहाँ के जान लऽ लेबै तऽ फेर हमरा हंसी मजाक के करते आबि कऽ हाय हाँ लेकिन जो बात है बगल वाली छोड़ि दिन हम अपने काटि लेबै आ देखियौ देखियौ अहाँ राजो जी हमरा कहै छी आ छोड़ियो लए कहै छी ई नीक बात नहि यऽ भक अहाँ से काम करब हमरा नहि नीक लगैया अरे हम कोनो दोसर गोड़ाके काज कऽ दै छियै अरे हम अपन बगल वाली के काज कऽ दै छियै कहलहुँ बगल वाली हाँ आ ये उ से केना अहाँके पसन्द पड़ि गेल ये हम की करबै जे छलै किस्मत में तो ओकरे से शादी होतै रे रे तोरा हम बार बार मना करै छौ तू अगला आबि नहि सकै छै हाय तू के बुझै छी रे हाय कनी आबि गेल तऽ की भऽ गेलै कथी आबि गेलही तऽ रे पानि भरै लए जाइ छलै पानि तू भरै पहिले आबै छी से सब हम बुझै छौ रे एहि दुआरे तोरा विवाह नहि कऽ दै छौ बाप रे ओ चक्का नहि तंगे की तऽ बुझै तोहर बियाह भऽ गेल तऽ की हाय। बड़का तीर मारि देलहक तऽ तीर नहि मारि देली रे किया तऽ बौआइत रहै छी ओहि मौगी लग जे ओहि मौगी लग जे गाछी वृक्षी में बौआइत क्या रहै छी रे बेसी भाइ कहै छियै हमरा ताना हाय। नहि मारा कखनो ताना नहि मारा तऽ केना नहि मारबौ तोरा ताना की इज्जत छौ तोरा रे की इज्जत छौ रे की इज्जत है हाय। अरे मार्केट में कहीं भी निकलते हैं तो चुनालाल चुनालाल कहता है इज्जत नहीं है मेरे को इज्जत नहीं है इज्जत का बात करते हैं पोखरि सबमे देखै छी लोक सब पैंछू करता आ से निकालता साला निकाले छुपै के गाछ आय, लग छै फिर अंट संट नहीं बाजा आ नहि देबै छुछिया लेबै के वैल्यू नहीं खराब करब मार्केट के देबै के मार्केट विवाह के नहि वैल्यू होइ छौ। खराब कर तोरा हुआ नहि देबौ सब आय कैला आ सुता के तू चलि जाइत रह निकल तू अगला में टैप नहि सकै छै कल पर आइ दिन से कहि दै छियौ नहि तऽ पाइ नहि देबौ से कहि दै छियौ तोहर बाप छौ से तऽ हमरा सामनेमे बजबे नहि करतौ रे भाइ ओकादि तऽ छेबे नहि करू एगो कल गड़बै के आ फुटानी करै छै रे सर झुनलाल बा सर तू हमरा तू अपना बहू न दबारि देलही हाँ हमरा बेइज्जती कऽ देलही सर जै बहु पर तू कूदै छै आ जै बहु पर नाच करै छै ओहि बहुएके साथ टपा देबौ साहके कोनो अगना नहि सुझाइया आ बार बार बैठ हमरे अगना में सुझाइ छै आँय? अपना बहू के हम समझाबै छियै हम रे बड़ नीक लागै छलै बैसा के हाँ ई करै लए अहाँके कोई अंगना में अबै तऽ के हम ओकरा हाँ? भगा दियै केना ने भगा देबै अरे उ छलै तऽ कथी भऽ गेलै कते नीक हमर काम काज में हाथ बटा दै छलै कनि हंसै छलै अहाँ छलै की नीक लागै छलै अहाँ की करै छलियै गुल खेलबै छलियै से सब हमरा भाँज लागल ये कथी करै छी हम हाय हाय कोरामे बैसेने छलियै हाय ओ कोरा में नहि बैसेने छलियै आ गाना गबै के उम्हर से उम्हर लटपट करै छलियै हाँ करै छलियै तऽ तऽ बड्ड नीक लागैया ई ज्यादा हमरा लेक्चर नहि दू पहिले कहि दै छी सरिया के ई नाइटी हटाओ आ साड़ी पहिरू सरिया के से कहि दै अच्छा छी। अहाँ के कहऽ के मतलब कि साड़ी पहिर कम चूल्हा ला बैठू अते गर्मी में गर्मी से मरै छी हम साड़ी पहिरू जैसे लोक नीक कहतै से काम नहि करबै हम लोग के नहीं देखै छी अपन सुख देखब ना कि लोग के हम कहला से कुछो करब ताना मारै छै लोक सब मारे तऽ मारे हमरा से मतलब नहीं है जे जे कॉल पर आबै छलै से सब देखै अहाँ के दोसर जे जे कोशिश से करबै अब दोसर के बात सुन के हमरा यहाँ दबारबै हमरा दबारबै यहाँ तऽ हम अहाँके कहाँ दबाबै छी आँय ई तेहन छोड़ा जे बैसा लेलियै एकरा से बैठे एक नंबर के अथी छै हरामी आँय एहनो नहि जे लोक दोस्ती करै छै आ सरिया के अपन बैसेने यऽ ओकरा मना केने छलै तब बार बार अतै रहैए अपन दोसर अगला नहि सुझाइ छै इएह अगलामे सुझाइ छै एगो आँय अहाँ छूट देने छियै तब ने रहैए अहाँ लग बाप रे बाप जाइ छी कि नहि जाइ छी साड़ी पहिनै लए नहीं पहनबै साड़ी हम नहि पहिनबै नहीं पहनबै साड़ी अहाँ से मुँहे लगनाइ हमरा बेकार यऽ खटाखट हमरा जवाब दऽ दै छी कोनो मोजर हमरा करै छी करू अहाँके जे मोह यऽ से करू हम जाइ छी चौक दिस करैत रहू अहाँके बज्जर खसु जखनी आवा तखनी जरले सन के बात बजे, जरले सन के बात बजे है। आँय, अगर दोसर कोई के बहरती हमने तो हमरा तरहथी पर रखते, लेकिन ई मन साला हमरा कहियो कोनो सुख नहीं भेल, कहियो कोनो सुख नहीं। मन तो हमरा जर करे जा, लेकिन करू तो करू हम की, कुछ नहीं समझ में आवे है। की करू, कहाँ जाऊ, वही घर में झेल कर पड़े सब बात। अरे करब की ये भागे, अहाँ कहाँ छली? बगल वाली, बगले में छलिए हम। हम बगल? हाँ। अहाँ के तो डाँट दबार के भगा देलहुँ ना। अरे डाँट दबार के बता भगा देलक, लेकिन हम सबटा गप सुनलहुँ। आइए अहाँके से आ एते बात कहलक अहाँके, अहाँके एको रत्ती बुरा नहि लागल? बुरा नहीं लगे, लेकिन करू तो करू की। बुझिए आइए एते सुंदर कन्या के एना जे दबारतै तऽ के बड गलत वाला बात छै, गलत वाला बात छै। हमरा सबके जे बहु रहितै तऽ कसम से, कसम से तरहत्थी पर रखतियै, जहिना कहितै तहिना रखतियै। लेकिन ओकरा जकाँ एक लबज नहि बाजतियै बहुके सामनेमे। बगल वाली, बगल वाली की सोचे लगलियै? सोचे वएह छियै। हाँ। कि जे अहाँ चाहै छियै और जे हम चाहै छियै। अच्छा। इएह होतै। मर्दबा के पूरा जिंदगी छिछियाइते कटतै। हाय, तऽ तें ने कहै छै चलू हमरा साथे। चलब, हमहूँ नहि तऽ कुमारे छियै। सही बात। सही में। सारा कपड़ा लत्ता गहना गुड़िया पैक कर ले छी आ दुनू गोटे भाग के दिल्ली चल चले छी। या। गदाय गदाय गे जुलूम भ गेलै गे, ये लछत्तरपुर वाली। ये की भेलै? ये ये चूना लालवा के बहु चूना लाल साथे उड़ाइर गेलै ये। हम तऽ कहै छलियै उ छौड़ा के लक्षण करब नहि नीक है, आ ई मौगियो के देखै छलियै ओकरा से हाँ हाँ ही ही करत लके भागि गेलै ये। हम तऽ ओहि दिन भाई जे अहाँ कहलियै ने आ भेटल तऽ हम कहलियै से भाई जे ना बात किया नहि समझै छथिन, आगे दैया आगे दैया समझल कि नहि केना भाई ये पोसाई के मोजर दै छलै उ मौगी, अपने देखे सुने में सुंदर छलै आ साई तऽ नानटा के छलै, ओकरा वैल्यू नहि दै छलै। आब लके तऽ भागि गेलै, आब जुना ललवा की करतै, सारी जिंदगी रनबे आइए काकी अहाँ कहियो तऽ तो चुना ललवा कोन सुंदर वो तऽ इतने टा के है। उ कुमार छलै ह, देखे सुने में सुंदर छलै छौड़ा। हाँ, हाँ, हाँ। तै दुआरे ना देखे सुने सुंदर से नहीं होय है, ओकर चाल सुंदर रहे के चाही, आ देखे सुने में सुंदर है चाल छुछुंदर है, तऽ देखबो केना उ मौगी पछतै तऽ ओहन भोला भाला घर वाला के छोड़ के उड़ै गेलै ये। आय कते अच्छा बेचारा छलै है, गौ छलै गौ, आ ओहन से के जे छोड़ के गेलै है, उ ठोकर जरूर खैतै। ये कनिया ये चलू ना, ये झूना लड़वा के ना होते नहीं होते। चलू ना, जाइ छै कनिका, से नहीं चलू। जान, जल्दी चलू ओकरा अंगना में। बहु गई बहु, तोरा बिनु कबाब रबै गई बहु गई बहु, से छोड़ के चले गेले गे। बहु गई बहु, गंगा रबै गई बहु गई बहु, से छोड़ के चल गेले। रे झूना लाल रे, रे जखनी से सुनलियै कि तोहर मौगी उड़ायल रहो, तखनी से हमरा दू दू हाथ कर दे, कहियो नहि कनिया। गदाइ दै। गदाइ, गदाइ, हम तऽ कहलियौ बौआ, भाई जी तोरा हम के समझाबै छलियौ कि बौआ रे कनिया पर निगरानी रख, कनिया के अपना बस में रख, लेकिन तू तऽ हमर सबके बात के मोजर नहि दै छली। की ये कनिया आँय, कते समझाबै छलियौ। मौगी आ फरोट छलै यौ। फरोट तऽ मौगी छलै है, लेकिन मर्दावा के काज छलै कि मौगी के अपना बस में रखे के, ओकरा प्यार मोहब्बत ओकरा हर चीज पूर्ति करते रहता मौगी रे उड़र तोरा, तोरा ना कमी छलो बौआ। हम कोन चीज रे दै छलै, जे कहै छलै से आन दै छलियै। आन के कोन दै चीज रे छली। कमी करै छलियै। लेकिन ओकरा पर तू निगरानी नहि रखे छली, तोरा जे कोनो बात कोई कहै छलो तऽ तू ओकर बात के विश्वास नहि करै छली। आइ की भेलो, मौगी उड़ैर गेलो, आब रणबे रह सब दिन। आइ एक तऽ बियाह शादी नहि होइ छलै, कते मुश्किल से बेचारा के बियाह शादी भेलै, आ से देखियौ केना मौगी छोड़ि के चलि गेलै ये। वएह तऽ बेचारा काने नहि भूमियो कैला कानै छै, उ तऽ ऐश करै छौ, तू विपत में छै। जाय देथिन, दोसर शादी नहि बियाह कोन कऽ बाबू लेथिन, रे, कान नहि। केना नाम गालू? ठीक है तऽ कह। बेन बहु बिनु केना रहब? सएह तऽ घर के घरनीये जब नहि रहतै तऽ ई बेचारा तऽ हम अहाँ की करबै, ओकरा बहू के ना सोचे के चाही कि हमर घर वाला छोड़ ओहन ओहन बहू के तऽ पिलुआ फड़तौ, उ कतौ गेलै हौ उड़हर के, लेकिन उ सुख के दाना नहि खैतौ जे तोरा छोड़ के गेलौ हौ मौगी। नहि कान, करेजा पर पत्थर रख रे बाबू, करेजा पर पत्थर राख, नहि काना, नहि काना, की करबह। देखलियै दर्शक बंधु, ककरा पर लोक विश्वास करतै? हैं, हमर कनिया से भाई के उड़ैर गेलै। हैं, हमरा गाँव के एगो चौड़ा मरा छलै से लऽ के फरार भऽ गेलै। हैं, ककरा पर विश्वास करबाक चाही? जे कनिया हमर गलती केलक हन, से अहाँ सब कखनो नहि करब गलती।